पुतहुआ खाली माछ मछली मीट मांस खजैत रहता। ई नहि देखता अखन साग के सीजन छै, साग पात उखाड़ के खायत से नहि हेता। आँय, आ ओनाहितो हम छी दूधा वैष्णव। आँय, हमरा घिन लागैत रहैया के ईसाइन बिसाइन जे बनबैत रहैया, घिन लागैत रहैया, आ तैयो हमर पुतहु मानैत नहि रहै है। की करियै? आँय, आइ देखब भरल खेतमे सरसो छल, अपने से उखाड़लहुँ आ तब लऽ जाइ छी घर पर। आँय, आ एको बेर हमरा पुतहुके विचार नहि होइ छै, एको रति शरम नहि लागै छै कि जइयै अपने से उखाड़ि के हम साग पात कऽ के दियै बुढ़वाके खाइ लए। आँय, हम साग पातके बड़ शौकीन छी, बड़ शौकीन। ओ नहि तो साग पात कोनो रोज रोज मिलै है, ओहो सरसोके साग। आँय, अरे सालमे एक बेर तऽ ए सालमे तऽ एक बेर आबै है कन गहूँमके फसल, ताहिमे तऽ मिलै है। आँय, आ सेहो नहि उखाड़ै लए चाहैत रहै। अखन तऽ लोक सब अनेरो एकदम साग पात लए लोक सब बौआइत रहै कन, ओकरा खेती तऽ ओकरा खेती। आँय, आ हमर पुतहुके घरेमे बैसल खाली मीट मांस दियौ ने आनि आनिके, आ जब नहि दै है हमर बेटा आनिके तऽ देखब ने अट्ठा बजर कऽ दै है कन, अट्ठा बजर। जाइ छियै लऽ के सरसोके साग आ कहबै एकरे से मेही से कतरन कऽ दियौ काटि के, आ बढ़िआँ से गलाउ डेकचीमे आ बढ़िआँ से भूजि के करब। हाँ आइ गे दाइ, हमर बुढ़बा एते कंजूस है कि एगो गैस चूल्हा ने हमरा कीन के दैया। आइ चूल्हा पर खाना बनाबै छी, मुंह कान सब झरक जायत तऽ की करब, की करब? आ एको रत्ती ने सोचे हमर बुढ़बा कि हाँ गैस चूल्हा ला के दै छै तऽ हमर पुतहु झट सना खाना पीना बना के दऽ देतै गरम गरम। से नहि, चूल्हा पर खाना बनाओ फूक फूक के, फूक फूक के। हाँ तऽ बाप के कहियौ ना गैस चूल्हा खरीद के देत, तब अपन कऽ कऽ के खायब। हाँ। गे दैया, गे दैया, हमर बाप के हम कहबै गैस चूल्हा कीन के देबे ला? हाँ तऽ कहबै तब ना देत खरीद के। हाँ। बात करैया ससुर एकरा खरीद के देतै ए, गैस चूल्हा। हमरा से मुंह नहीं लगावल करथिन, कह दै छियन, एना हमरा से बुरा कोई नहीं होतन। है कथी मुंह लगबै छी, कथी लगबै छी मुंह? बाप के जे परतर करै छथिन, धन के ई हमर बापे देने छन, बांस तक घर खार छन, एना एहो टुटली मरैया नहीं रहितन रह। है अहाँ की आँय? बाजब, अहाँ की बाजब? है ई बांसे पर अहाँ के बियाह भेल है, पता या ना? है दू गो बीट अहाँ के बाप देलक तब बियाह भेल, दहेज एको गो रुपैआ देलक? ये ओहि युग छलै, ओ युग छलै तऽ बाँस के बीट पर बियाह कऽ लेलहुँ। आँय, आबके युग में हम अपन बेटा के जे बियाह करितहुँ तऽ 10 लाख से तऽ ये नहि कहलथिन नहि ना, करितहुँ। आबके युग में किए कलखिन पहिले? आइ नहि करथिन रह ना बियाह। खैर ई सब छोड़ू, कहलहुँ लिअ साग, आ ये साग आ दैया, भात के बढ़िआँ से दैया। बनाउ। साग, साग हम बनेबन? हमरा बुते नहीं बनतन साग ताग। बुझा। ल जाथिन, जत्ता से लड़की ने तत्ता जाके धइयाथिन। आहाहाहा, केहन बात करै छी कन्या, केहन बात करै छी? आँय, एहिमे तऽ इएह गप प्रोटीन है, प्रोटीन। आँय, विटामिन है ई साग सब तऽ अखन। ओ विटामिन छै ई हिनका सब जे हम खेला कहै से छी। ताकत मिला। हाँ। बुझलहुँ कि नहि? तऽ इएह खाथिन, इएह ताकत बढ़ाथिन। हिनका जे कहै छनि मीट लावेला, मछली लावेला, चिकन लावेला, से नहि ला के देथिन। आ ई साग पात हम नहि बनेबै, ल ल देथिन, हम नहि लिए बनेबै। हे ई भरि दिन हम इएह साग बेसी बनेबै। लबर लबर जे बाजब ना तऽ सोझे हम की नहि कऽ देब अहाँके, बुझलहुँ कि नहि? की करथिन? हम जतबे कहै छी ओतबे काज कयल करू। साग बढ़िया से धोइ धाइ के काटि खुटि के आ तकर बाद सिझा के राखब, भूजन दऽ के एक राखब। बात कान हम खोल के कनि सुन आबै छी। लेथिन, हमरा बुते नहि बनतन तऽ नहि बनतन, बस कहि दै छियनि, हमरा नहि बनाबे के छै साग ताग। गे मगी, तोहर तऽ नाना तऽ बनेतौ आ तू नहि बनेबे? आँय, बात करैया, बढ़िया से भूजन दऽ के बनायब। हम कनि आबै छी बथानी पर। हाँ बुढ़वा, जो न बथानी पर जो नो मरते साग बना बना के देबो, ठुस ठुस के खाइ ला आबै छै, साग खाइ ला। हमरा बुते साग तक नहि बनतै, धो दै छै ओने, फेक दै छै ओने। अब अहाँके बकरी बहै है आ बियाइ है, आँय, आ हमरा निमझनिया के की भऽ गेलै, नहि बहै है नहि बियाइ है। आँय, झड़बो नहि करै है से एकरा बतू नंग लऽ जैतियै। आँय, आ बतू नंग लैयो जाइ छियै तऽ बतू सुनबे नहि करै छै, सुनबे नहि करै छै। एना करबै, एहि निमझनियाके शैम्पू लऽ कऽ आ बढ़िआँसँ नहा देबै आ एगो कोबरा सेंट छीट देबै, जखन ते देह एकर गमकतै तऽ बतू तुरत सूँघि लेतै। हाँ, तब तुरत गाभ राखि लेतै, बुझले? एहिबेर बढ़िआँसँ एकदम गाभ राखिह आ हे जोड़ा खसिए दिहे, जोड़ा खस्सी। बाबूजी गोर लागै छी बाबूजी। आहा हा हा, निके। लेमान यौ। हाँ। बड़ा चनन फटक्का सब कऽ कऽ भोरे भोरे कहाँ ए निकललहुँ? अयोध्या जाइ छी। अयोध्या? हाँ। आहा, बहुत सौभाग्य के बात छै, अब अयोध्या जा रहल छी। बहुते हमरो गांव के लोग सब ई, गेलै आ हन बहुते अयोध्या। लोग सब जाइ छै गाड़ी सब रिजर्व कऽ कऽ के, कते प्यारे जाइ छै। अच्छा, अहूँ जाउ तऽ बढ़िया बात है ना। हमरो मोन भऽ गेल जाइ के अयोध्या। हाँ तऽ नीक बात है, कन तऽ जाउ, नीक बात है। बाबूजी किछु पाइ दऽ दियौ ने। पाइ? हाँ। पाइ, पाइ जब नहि छल तऽ कथी लए अहाँ अयोध्या जाइके प्लान बनेलियै? मोन भेलै जाइ छै बाबूजी से किछु मांगि लेबै। अरे जब पाइ नहि रहए तऽ नहि जाय, बुझलहुँ कि नहि? हम कतऽसँ अहाँके पाइ देब? बेरी बेरी अहाँ आबै छी हमरा लग से ठकि ठकि के कोनो बहाने लऽ कऽ चलि जाइ छी। आइ आइ कहै छी हम अयोध्या जाइ छी, काल्हि कहै छी काशी जाइ छी, परसू कहै छी सिमरिया जाइ छी, तरसू कहै छी फल्लाँ ठाम जाइ छी। आइ सब दिन तऽ यहाँ तीर्थे धाम करै लए जाइ छी। आइ एतऽसँ ठकि ठकि के लऽ कऽ चलि जाइ छी। तऽ मोन हेतै तऽ नहि जाइए। आ तकर बाद पाइ दऽ दिअ कनि, गहूँम आ चावल दऽ देब कनि। गेला कि नहि? गेला कि नहि? अपना कमैनी खटैनी में घून धऽ लेना देह में, घून धऽ लेना जे हम तोरा चाउर गहूँम दिया पाइ कौड़ी दिया। आँय? तऽ ससुराल होय के मतलब की? कमा के रखने छह, कमा के रखने छह, तू देने छह ससुर जी लिया हैया खैनी खा 5 रुपैआ के। आँय? कहियो देलहक? कहियो जानै छियै तू? हँ। हमरा से लैके कोनो अथी यऽ से कहू। केना नहि, कथी छी आ हमरा से लैके अहाँके अहाँ अधिकार? बाबूजी लागै छै तऽ केना नहि लेबै? हँ, कथी के यौ भागला कि नहि भागला? दऽ दिअ ने कनि। बात करैया नहि देबै तऽ? एक तऽ बेटी के बियाह जे केलहुँ केना केना कऽ कऽ केलहुँ, ऋणिया महाजन लऽ लऽ कऽ केलहुँ बेटी के बियाह। आँय, आ से एखन तक ओ महाजन हमरा पछाड़ने यऽ। आँय, कर्जा एखन तक सधल नहि, आ तब अहाँ घड़ी घड़ी आबै छी हमरा ने पाइ लै लए तऽ चाउर गहूँम लै लए। कते दिन हम देब यौ? आँय, जाबे जब तक अहाँ छी तब तक दैत रहियौ ने खाली। कोनो जरूरी नहीं, जाओ आ नहि कमा देबै। खटा के अपन प्रवस्थ करब जीवन। ए, ए, जा जाओ। बाबूजी दऽ दिअ ने कनि। भागलो कि नहि भागलो? अहाँ एतऽ से भागलो? ठीक छै, जाइ छी बच्चे सरोजनीए के कहबै दै दिअ। बात करैया एक नंबर के परचट्टा नेमहनमा भऽ गेल, एक नंबर के लोभी भऽ गेल हमर दामाद लोभी। आँय, घड़ी घड़ी नून तेल घटै है, आटा चाउर घटै है तऽ दौड़ जाइया सासु। आँय, एतऽ से उठा उठा कऽ लऽ कऽ चलि जाइया। आँय, कते दिन हम देबै चाउर गहूँम आटा सब, कते दिन देबै? ए सरोजनी जी, की हाल सब ठीक छै? हमरा टोक टाक नहि करू। किया ये, किया हमरा पर गोसायल छी? अहाँ से हम की गोसायल रहब? अहाँके जे ससुर यऽ हाँ। तऽ खाली सब दिन सागे खाय। आँय, आ कहियो जे कहबै कि मीट मछली ला के देथुन हाँ। तऽ ना, मीट मछली नहि खाओ, खाली साग खाओ, साग से प्रोटीन होइया, कहाँ दिन खून बने, ताकत होइया। देबै। एते मक्खी चूस है से अहाँके देबै। ससुर एकदम कंजूस छै, एते ने कंजूस छै से नहि के। की कहू, की कहू, हमरा आब एक रत्ती नहि घर में रहे के मन करे। अहाँके ससुर के चाल चलन देखै छी ने तऽ हमरा टेंशन होइत रहैया दिन राति, दिन राति टेंशन। ओ तऽ हेबे करैत हैत, अहाँ छियै खाइ पियै वला, मुर्गा माछ सब खाइ पियै वला छै आ दैत हैत साग सब। देखलियै हम बियाह कऽ के आयल छलियै तऽ कते मोट छलियै। अहाँ तऽ सहिए में सरोजनी जी दुबरा गेल। अच्छा, मोटायल एगो छलियै अहीं से छी नहि जे हमरा पर ध्यान दै छी, बाल बाकी केकरो कोनो टेंशन आ कोनो फिकिर नहि। एहि दुआरे हम पूछि देलहुँ, दुबरायल देखलहुँ तें हम पुछलहुँ। अच्छा रहऽ दियौ, कोनो बात नहि। लिअ पानि पी। कहलहुँ कि चाय ताय बना नहि दै नहि नहि, छी। चाह नहि। की आइयो सासुर में अयतै तऽ लोक चाय ताय नहि पीतै? आँय, ला गिलास ला। तब और सब कहू। और सब की कहू? दाय ठीक है ना? धिया पुता हाँ, ठीक सब है सब ना? ठीक छै। सब ठीक है ना? हाँ। चल भगवान करे। अच्छा, भगवान एगो के बात सब कहू? ठीक। कहू ना। हम कनि अयोध्या जाइ छी। अयोध्या? हाँ। हो, बड नीक कैलो, सुनलिए है सब जा रहल ए, है। बहुते लोग सब जाइ छै गाँव के। चलू चलू। अच्छा लेकिन हे जाब अयोध्या ना तऽ हमरा ला एगो शंखा पोला लऽ लेब हाँ। आ सिंदूर आ टिकली लऽ लेब। ध्यान से तऽ हम लइए लेब। हाँ, ध्यान से लऽ लेब। जे कहबै से हम अहाँ ला लऽ लेब। नहीं नहीं नहीं, बस 2-3 टा सामान लऽ लेब। अच्छा एगो बात कहै छी। कहू ना। 5000 रुपया दऽ दिअ ने। गे दैया, गे दैया, हमरा पास पैसा तैसा नहीं ए, या। बाबूजी कहलकै हन। बाबूजी कहलक? हाँ, कहलकै हाँ। सरोजनी से जाके मांगि ले। आयो बाबूजी बौगियावा एक नंबर के, कोनो झगड़ा लड़ाई होत हाँ। चट पाई देत आ चट लऽ लेत। हमरा पाई ताई नहीं दैया, मौगी नहीं तो उकटा पक्षी होकर करत रहैया अहाँके ससुर। उकटा एक पक्षी। नंबर के। हाँ, मक्खी चूस। कहलहुँ सरोजनी जी, ससुर लग गेल छलियै हाँ। तऽ कहलकै कि जाके आ सरोजिनी जी से 5000 रुपया लऽ लेब। बुझियौ यो, कनि टोना मनी भेलै आ बुढ़बा जे पाइ देलकै हमरा 5000 रुपैआ रखेला, से केना बुढ़बा हमरा से मांगे लगलै यो? आँय, केकरा ने ससुर पुतोह में होइए तऽ बुढ़बा पाइ जे देलकै रखेला से मांगि लेतै? हमरा नहि चाही बुढ़बा के पैसा, हम अहाँके अखनते ला के दऽ दै छी 5000 रुपैआ। 5000 ठकि लेने सरोजिनी सब, मजा आबि जेतै। खाउ नाउ ना, खूब औते पीस कऽ। गे दाय, गे दाय, ऐसा ने ससुर देखलो जगत्तर में नहीं। आँय, 5000 रुपया जे हमरा देलकै रखेला से केना कहलकै दमाद के दऽ देबै। लू अपन ससुर के पैसा, हमरा नहीं चाही पैसा ससुर के। अखन गिनबो नहि करब चला। आ हम नहीं रखै छी। जाइ छी सरोजिनी जी। छी कनि घर पर खाना पीना बनलै कि नहि से देखै ये ले मान, खाना पीना खा लिया ना? नहि नहि, खाना अरे तोरी में ई ठकरबा एतऽ तक पहुँच गेलै। आइयो जब यहाँ के हम बथानिए पर कहि देलहुँ हमरा पास एकोटा रुपैआ नहीं है, एतऽ से जाओ, तब यहाँ अंगना में की करै लए आबि गेलियै? सबके जड़ ई छथिन। आँय, हिनका से जे कनि टोना मनी भेलन त ई दामाद के भेज देलखिन कि हम पुतहु के 5000 रुपैआ देले छै, जाके लऽ लिअ। मरबै, हम भेजलियै दामाद के 5000 रुपैआ ले। हमरा लग खेल नहीं खेलाबत, कहि दै छियन, ई जते खेल खेलै छथिन ओते खेल खेल के हम बैठल छी। अरे तोरी भाई, आइए तऽ ओ 5000 रुपैआ दऽ देलियै एकरा। हम देबै ने तऽ की करबै? हिनकर पैसा हम नहीं रखै छी। तोरी बहिनी। इस जाइ छी बाबूजी। पैसा कहाँ? पैसा कहाँ? पैसा हमर 5000 रुपैआ कोना काज लेल रहैत जाइ। जेहने दमाते ने कतऽ ससुर। रखने छी? कतऽ रखने छी? ई चिल्लाइ भेल, हमरा के चिल्लै छै, देला के चिल्लै छै। छीनै छियै? आँय, अहाँके कखन हम भेजने चलियौ जे जाउ हमरा पुतहु से लऽ ले पैसा? आँय, बुझक एहिमे से एकोटा रुपये निकालकै? देख लेथिन ना। एक, हम गिनती कऽ के नहीं देने छलियै। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, पूरे छनि 5000। 10, एहिमे पूरा है। अयो हम कखन अहाँके भेजने चलू यौ? कखन भेजने चलू? तऽ जाउ मांगने नहि छलियै। फिर मारब सोझे फसिन हगा। दऽ दिअ ने, दऽ दिअ ने। चलू इकलू, इकलू अतऽ। बाबू जो करते दऽ दिअ। डकैत कथी बा भाड़ा नहीं दऽ- कन। जोकर देख। एक नंबर के डकैती कयल गेल डकैत। आँय, ई हमरे घर में डाका डाली ला चलि आयल हमरे घर में। आँय, ई कोन लबड़ा लुचा वाला काम करै छी यहाँ? जूता उठा उठा के मार के भगाथिन हम दमाद के। ओए, एकरा जूता उठा के मारबै, एकरा ए, तऽ नहि, उठा के नहि, नहि। तोरा तऽ मारि देबै। चल इकलू, इकलू अहाँ। बारा दऽ देने। आइ तारीख के बाद जे आयब ना सोझे पाँति पाँति दागि देब हम। गेलहुँ? बारा दऽ देने कनि। कथी भाड़ा दऽ? जेबै केना? भाइ की करू भाइ, बेबस भऽ जाइ छी एकरा लैके, बेबस भऽ जाइ छी। आँय, एक नंबर के लबड़ा लुच्चा भऽ गेल हमर दामाद, एक नंबर के। अलिया ए, अलिया लिया 50 और दऽ दिअ ने। चलू किलो अब नहि बेसी देबै। लोभ लालच करब सोझे मारे मार के हम मारि देब। चलू, आइ तारीख के बाद नहीं आबै के है। चल जाओ, जाओ। बुझक तऽ बाप रे बाप, बुझियौ यौ सब्सक्राइबर बाबू, आइ काल्हि तऽ भगवानो के नाम पर लोक सब धंधा बना लेलकै। आँय, अहें सब कहियौ केहन केहन लोक सब भऽ गेलै यौ। आँय, झूठो के कहत कि हम जाइ छी सिमरिया, अयोध्या, काशी, एतऽ तऽ जाइ छी, हमरा पैसा दिअ। आँय, आ पैसा उठा कऽ लऽ कऽ चलि जायत आ ओतऽ ऐश मौज करय लागत। आँय, एना करयके चाही? एना किनो नहि करयके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, धार्मिक नाम पर अहाँ सब नहि पैसा उठायल करू आ नहि धंधा बनायल करियौ भगवानके नाम पर। बुझलहुँ कि नहि? जेहन गलती हमर दामाद करै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।